तऽ सात पीढ़ी एते गहना जबर नहि कहियो आँखि देखना हेतै। कतऽ छियै अहाँ यौ? बैगो लए कऽ भागि गेलै ना, पैसो लऽ कऽ भागि पागल दिए लव करि कऽ राम गल्ला संग। केना के विश्वास के लिए पराया लोग बुझलियै जे हमरा संग विश्वासघात भए जेतै। ककर बेटी छी दसना के गे? एक आदमी एगो लाइक कए देबै हमर। बड़का एकदम जुएलहा शहर जेबै, निट्ठासँ कोइ नहि अपना सबके चिन्हतै जानतै। सर प्रथम पहिले जेबै तऽ कपड़ा सब चेंज करबै, तीन तीन चारि चारि सेट कपड़ा लेबै। आराम करू, नहि कोनो बात। तऽ सात पीढ़ी एते गहना जबर नहि कहियो आँखि देखना हेतै, तते गहना जबर लावना छै। बाप रे, रुपैआ तऽ थक थक छै। कतऽ चलि गेलै? कतऽ छियै आँय? कतऽ चलि गेलै बस घरे छोड़ि कऽ? स्विच ऑफ छै मोबाइल। कतऽ छियै आँय यौ? सुनै छियै? कतऽ चलि गेलै? कने भागि गेलै। बैग बैगो लए कऽ भागि गेलै। कतऽ चलि गेलै? हमरा घरे छोड़ि देलकै दारू। कतऽ सेना पैसा लऽ कऽ भागि गेल। आब हम कोन मुँह देखाब? केना कऽ घर जेबै? रौदो कते छै बाप। कहलियै साइकिलो लए लेतियै, साइकिलो ने लेलियै। कहलियै सोझे चलि जेबै। बाबू के बात काटलियै तऽ एहन हाल भेलै हमरा। साइडा बाजार गलबा पैसा लए कऽ भागि गेलै। गे दाइ गे, की भेलो गे? गे कथी लए कानै छी गे? गे दाइ गे, गे दाइ गे, गे की भेलो? कथी लए कानै छी? कथी भेलो? कथी लए कानै छी? पैसा लए कऽ भागि गेलै गाना। ए, नदी में पैसा लए के भागि गेलो गे? पागल दिए लव करि कऽ राम गल्ला संग भागल रही। नदी में डूबि कऽ मरि जेबै। दे हे गे, गे सुन सुन, हे गे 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 दे गे न, सुन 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 न, कहि चला ना। सुन सुन न, हे गे हे गे हे गे दे, बैठ दे बैठ हे गे। केना के हे गे, के एहन बुद्धि देलको दे हैं? राम के एहन गल्ला लोग बात में ये पड़ली? कथी कथी रहो, कथी कथी लए के भागलो गे? 2 लाख टका रे, बाबू के लेने रहिए संदूक में से, और भाभी और के गाना रे। जुलुम के लिए बाप रे। कह, केना के विश्वास के लिए पराया लोग पर? एहन एहन चीटिंगबाजी करे वाला बहुत लोग सब छै आइ दुनिया में। बहुते विश्वास केने, हम नहि कह बुझलियै जे हमरा संग विश्वासघात भए जेतै। विश्वासघात एहन एहन लोग छै जे उ तऽ टके पैसा लए के गेलो, मारि के फेंक देतियो एहन एहन नदी में। मारियो देतियै। मारि के फेंक देतियो। ले चुप, ले ले चुप, ले ले चुप, ले ले चुप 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 चुप। केना गाम हम घर जे? बाबू हमरा नहि रह देतै, भैया से। एहिठिना से कते दूर छै तोहर घर? आँय? छः सात टोला बनना छै गाड़ी। ए बाप रे, बड़ी दूर घर छौ गे। गे दे गे, केना के विश्वास के लिए आइ फांसी लटक के मरि दे गे गे, सुन जेबै आब। रन रन के या सुन झोरी सुन में लटक सुन के मरि जेबै। सुन न के दे गे, देखी, केना के तू लोग पे विश्वास के लिए कहत? आब धन के धनो गेलो आ न हाथ के पगो गेलो। गाम में कहते तऽ लोग भागि गेलै। आब तो बाप माय के इज्जत भी नहि गेलो, भाय के इज्जत भी नहि गेलो, आ तब रुपैआ पैसा भी नहि गेलो। ले कह, केना के विश्वास? गे गे दे गे गे, सुन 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 सुन, चल चल चल। तू कतऽ कतऽ जेबही एना जे नहि मरबही? जेबै, मारि देतै सुन के जो हमरा। घर नहि जो ने, तू नहि मारतो तोरा। सुन के जो, कतऽ? चल तू हमरा घर पर। हमर घर एना बगले में छै, बुझली? ले चल एना घर पर तू चल। आ तू फोन नंबर छौ ने पापा आर के हेतो ने? अच्छा। धनिक मनिक के बेटी छी गे? हाँ। बाप रे बाप, कहे संपत्तियो गेलो आदमियो गेलो। तला घर छै हमर बाबू के। ले कह तऽ तोरर सँ ने विद्यार्थी लोग पढ़ल लिखल लोग जे एना करबी तब केना हेतै? ले कही तऽ देखी कहै छी उ काम नहि कर, बुझली ने? ले चल तू हमरा घर पर आ तो फोन नंबर दिह तो अपन पापा के, हम अपना मोबाइल से फोन करबे, अपना मोबाइल से फोन करबे ओकरा बोले। नहीं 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 मारतबो ना, नहीं तू नहीं, अब जबही तू कत जमान धान छी ना नदी नाल में जबही ना जा जो माइन में डूब के मर जेबै। नहीं ओना बचबार के खेत छै, वही में बचबार घुरैत रहे छै, बेसी दूर नहीं जो, खराब आदमी छै एक नंबर के। चल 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 ना, लगे में घर छै गे, नहीं कान गे, कथी ले काने छी चुप। देखो देखो बाप की करते, छोड़ी के तऽ बेहोश भए गेलै। एगो बाप दाँती ने लागि गेल छै, अरे तोरी के दाँत पर दाँत बढ़ेने छै के। अरे बाप रे बाप, देखिए ओते सोचबही तब जीबही हैं? बाप में भिने वो न बेहोश है तू से पहले कह, आ तू ओतऽ भिने बेहोश है छी मरे छी। ले चुप, ले चुप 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 चुप, चल चल, कोई देखबो करते लदिम कते छोड़ी आई की करे छै। उठ उठ चल लगे, बुझी तऽ बाप छियो हम अपन तोहर खास। ककर बेटी छी? दसना के दे गे, दसने ने कहने रही, दसना कह ओते कहबै का लोग सात टोल में के ने जाने छै ओकरा। चल चल तू गाड़ी में खसबी अखनी तऽ कन पट्टा तोड़ि देबौ। नमस्कार, हम राम खेलान। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियोके, ताकि हमरो मनमे जे आशा छै, बहुत आश राखने छियै, दर्शक लोकिन सब हमरा पसन्द करैए, हमर वीडियो देखैए, आओर जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै, ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकै छी। आओर बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।